नमस्कार, मैथिली पाठशाला में आप सभी का स्वागत है। मैं हूं वंदना झा। प्रणाम। मैथिली पाठशाला में अहाँ सब गोटेक स्वागत अछि। हम छी वंदना झा। आज हम फिर से प्रतिदिन बोले जाने वाले वाक्यों को बोलने का अभ्यास करेंगे। हम सब आइ फेरसँ सब दिन बाजयवला वाक्य सबके बजबाक अभ्यास करबै। मैं अभी आया हूँ या मैं अभी आई हूँ। हम एखने अयलहुँ या हम एखने आयल छी। उसने कल किताबें पढ़ी। ओ काल्हि किताब सब पढ़लकै। वह यहाँ बैठा है। ओ एतऽ बैसल छै। हम वहाँ जा रहे हैं। हम ओतऽ जा रहल छी। वह धीरे धीरे चल रहा है। ओ धीरे धीरे चलि रहल छै। उसने जल्दी काम किया। ओ जल्दी काज केलकै। मैं रोज सुबह दौड़ता हूँ। हम सब दिन भोरमे दौड़ैत छी। वह कभी किताब नहीं पढ़ता है। ओ कहियो किताब नहि पढ़ैत छै। वह बहुत खुश है। ओ बहुत प्रसन्न छै। वह बाहर खेल रहा है। ओ बाहर खेल रहल छै। वह अच्छा गाना गाता है। ओ नीक गीत गाबैत छै। आज के लिए बस इतना ही। फिर अगले अध्याय में। आइ के लेल बस एतबे। फिर अगला अध्याय में। धन्यवाद। प्रणाम।